अरे जिंदगी तो एकरा कही, बाबू मर गए, माँ ये दुनिया में नहीं है, अब अकेला ही रूपचंद ये पूरा गांव में राज करे, केकरो औकात नहीं है जे हमरा खिलाफ एक शब्द बाज सकिया। होशियार चंद रे, होशियार चंद। जी मालिक। अतया। जी मालिक एले। जी मालिक एले। जी मालिक। होशियार चंद तोरा से हमरा एकटा बात करे के हा। जी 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 मालिक, कथी कहै छलियै हन बात से? हमरा बुते कोनो गलती सलती भेलै की? रे होशियार चंद, गलती तो तू नहीं केने छे कथू, आ गलती नहीं होते तोरा से आ मलकाइन से आदेश तोरा हम अखनी सुनाबै छियौ। जी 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 मालिक, अपने के सेवा में हम तत्पर रहे छी, आ ओहना तो अखन हम दुनू कान खोल के रखने छी, जे कहबे एक एकटा बात हम टिपोट क लेबै। तो सुन, हां, जाके मलकाइन के कह दही अखनी कि रूपचंद मालिक कहलकै गा कि एहि बेर के दिवाली ई गांव के एकोटा आदमी नहीं मनेतै, मात्रे मनेतै तो रूपचंद मालिक मनेतै, बुझले कि ना? मालिक हम तो एकदम नीक से बुझ गेली, लेकिन दीपावली में सबके घरे दीप जरती ना, आ के नहीं बात बजै छी कि नहीं पूजा पाठ होबे के चाही। रे होशियार चंद। मालिक तोरा कहने चली होशियारी नहीं, होशियारी नहीं, मतलब हम मालिक सही बात कहलिए ना। रे तू सही बजलेगा। हाँ। रे दीप के हम मनाने के लिए दीप अपना अपना घर में जमे जलाओ, यानी कि पूजा पाठ सब कोई करो, सब कोई करो, लेकिन अपना घरे हाँ। कोई काम करे, हाँ। कोई कतबो नाक रगड़ते, हाँ। ओकरा एकटा फूटी कौड़ी हाँ। और एको उजरी चावल तक नहीं ओकरा घर में जाए चाहिए। ए। हम तोरा से बात कहै छियौ। ए मालिक हम बुझ गेली, कहे के मतलब दीपावली दिन केकरो कुछो नहीं दे के, कुछो ना, ए घर से कुछो नहीं निकला चाहिए। हम ई बात जाके अखने मलकाइन के कहै छियै कि मालिक के ऑर्डर ई है। जो जो जल्दी जो। जी मालिक, जी मालिक, जल्दी जो। एहि बेर के दिवाली में हम कुछ अलग करबे, बहुत कुछ अलग करबे, जे गांव वाला के नैन तरह जदि देखे के लेल। मलकाइन, मलकाइन, हम ओम्हर ओम्हर खोजै छलियै, अहाँ चलि आयल छी बाड़ी में। कथी भेलो से? यहाँ उठू ना। कथी? मलकाइन, मालिक एकटा ऑर्डर देलक, हम जे कहै छी से एकदम कान खोल के सुन लिअ। मालिक ऑर्डर देलकौ? कथी ऑर्डर देलकौ एहन? देखियो मलकाइन, मालिक कहलक हाँ। एहि बेर के दीपावली में केओ कुछो मंगतै ओकरा कुछ नहीं देवे के छै, जेना रुपया कौड़ी कुछो मंगतै तऽ नहीं देवे के छै। रुक कनी, दिमाग उमाग सही हो कि नहीं? हाँ सही दिमाग है। जे जे हमरा घर में काम कने है, ओते जे नौकर चाकर जे रखने है, ओकरा सलियाना देबै कि नहीं देबै? पबनी त्योहार में हक होय है कपड़ा लत्ता खाय पियला आ ढोआ दिए के, बुझली? तऽ केना नहीं देबै हम? मलकाइन हम अहाँ के बात बुझली, आ ई बात हम मालिको के कहलियै, लेकिन मालिक फिर भी हमरा कहलकी कि जो मलकाइन के कह दिया है कि घर से अन्न धन कुछ नहीं निकले के चाही दिवाली के दिन। एगो बात कहता, मालिक अपना मुंह से ही बात कहलको तोरा, नौकर चाकर पर ओकरा कनको ध्यान नहीं, सुरता नहीं है। देखियो मलकाइन, ओनी मालिक हमरा पिता जाइ छै, एनी अहाँ पिता जाइ छी, जे मालिक हमरा कहलकी से हम अहाँके कह के एलियै। रुक, हम बुझ गेली तोहर बात, तू टेंशन नहीं ले, ठीक है? मालिक की बात कहलको ना? हाँ हाँ। तो ओकरे बात चलते, ओकरे अनुसार से हम चलबै, ओकरा से ऊपरी जे चलबै तो हमरो 10टा बात कहत। हाँ, कोनो चीज कहे के हबे ना त अपने जाके कहियो, हम नहीं जाब दोबारा मालिक लग। जो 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 तोरा टेंशन नहीं देबो। एकरा कथी कथी दिमाग में चलैत रहे है, अते दिन लोग काम केलके ओकरा नहीं देते कपड़ा लत्ता, कथी करती एते धन दौलत के ऊपरी लक जैती। गे नहीं सुनै छी, आ मालिक कतौ चलि जाइ लैत रहिए तू। ये तो घर के सामान ओरिया पोरिया दे तब जा बाजार। बाजार जाए से पहले मालिक ले जाए पड़ती, पैसा कौड़ी के बगैर पैसे कौड़ी के बाजार हो जाए। बुझली ये तो हम घर के काम धंधा छोड़ दिया, चल जा पहले मुंह रे। छोड़ दियो घर के काम, घर के काम बाद में, कहीं मालिक जे घर छोड़ के चल गेलै त कतऽ से होती बाजार? आइए मालिक गांवे छोड़ के चल जाती, जेते हड़बड़ाई छी, घर ही रहती, मलकाइनो तो रहई ना। ये बुझली मलकाइन आ मालिक गांव छोड़ के नहीं जेतै। बाजार कै गो है? एके गो बाजार है। कहीं जे कोनो कारण कतौ चले गेलै, करे कुटमता चलि गेलै त कतऽ से कोन बाजार क के करबे पूजा पाठ होतै? जे मन रहे से बज। मलकाइन के के त चलिए घर में नौकरे जका मलकाइनो है, लाव झोरा तोरा। ये ओते नहीं पिता रहू अहाँ पिताई नहीं छी। लबे छु ओने काम धंधा पलर रहत। हम पड़ल के रहते, हम जाइ छी मालिक के घरे, यहाँ घर के काम काज करू, वही देख हम बाजार हो चलि आयब। ला झोरा ला आ चल दुनू के चलै छी। ये मालिक जी, यो मालिक, मालिक निकलू ना यौ, बाजार जाय के है, झोरा तोरा लैये के आयल छी। कहाँ निकली ही? हे यौ मालिक सुति रहल छी कि यौ? एना हल्ला कर रहल है, बाहर निकलू ना। ए असगर बा। हाँ की बात कह मालिक कहाँ है? ए मालिक, मालिक ऊपर विश्राम कर रहल है। हो होशियार चल, किनका जगह हो ना मालिक के बाजार जाए, दीपावली के सामान सब लावे के है, तो पैसा तैसा दे दी तब ना जाबे बाजार। ए पैसा लेबे लिया? हाँ रुक एक मिनट। मालिक, यो मालिक, कनी बाहर निकलो, असगरुआ आयल है। अबै छै अबै छै, सुतल छलै। कोट लगाइए के सुती है मालिक? बड़का। नमस्कार मालिक। नमस्कार नमस्कार। कहलिए मालिक दुनू प्राणी एलिए जैती बाजार, रुपया दियो ना, दीपावली के पूजा के सामान सब लेवे के है। ओ दिवाली के खर्च वर्च लिए ले अपने होशियार चान। जी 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 मालिक। रे तोरा हम की कहने चलियो? हाँ असगरुआ के कहीं का खोल के बता दई। जी मालिक हम कह दीजिए। सुन असगरुआ, मालिक के आदेश है कि एहि बेर के दीपावली में केकरो कुछो नहीं दे के, बुझलै कि नहीं? ओहि दुआरे तोरा सबके किछु नहीं भेटतो। तो हम सब दिवाली केना मनाबै? केना मनेबै? जेना सब दिन मनबै छली ओहने मनायब। एहि बेर हमरा घर से अन्न धन कतौ नहीं जेतै, बुझलियै कि नहीं? यो मलकाय अपने जे एना जे बजबै तऽ हमरा सबके पूजा पाठ केना होतै? एते बड़का दीपावली सन दिन अपने कहै छी कुछो न निकलतै, तऽ हमरा सबके घर में नहीं दीप तीप बलतै यौ मलकाइन। ए चुप, मलकाइन से मुंह लगबै छै? जे मालिक कहि देलकौ कहि देलकौ। हे एते बड़का अन्याय न करियौ मालिक यौ। यौ मालिक यौ, हे यौ, यौ मलकाइन। अरे बा, अरे बा मालिक, मालिक यौ, मालिक यौ, मालिक यौ, अरे बा यौ मालिक यौ, मालिक कथि भेलियै? यौ मालिक कथि भेलियै? यौ मालिक यौ, मालिक यौ, ए ना कथि भऽ गेल आगे यौ? ये चक्कर आ गेल। असगरुआ, असगरुआ कहाँ है? या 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 जी मालिक यौ। असगरुआ, असगरुआ मालिक, मालिक कथि भऽ गेल छलै? होश में एलियै? ये ठीक भेलियै मालिक? कथि भऽ गेल छलै अहाँके यौ? अरे असगरुआ, हैं की जाने गेलै, हमरा अचानक चक्कर चलि आयल। आब ठीक बुझाइ छी? हम ठीक बुझाइ छी। हमरा बुझाइ असगरुआ हम कुछ गलती करे जा रहल छली। गलती? गलती गलती नहीं, हम बड़का गलती करे छलियै। कथी? देखियौ तऽ अहाँ एकरा सबके दुनू के मुँह देखियौ तऽ कनिका साल भरि काम करे अहाँ के घर में उहे काम करे तब ना खाइ छियै। हां हां कथी भेलियै? कथी भेलै? अहाँ कहै छी नहीं देबै ओकरा कोनो चीज दिवाली में, नहीं पैसा कौड़ी देबै, नहीं खाइ पिए ला देबै। असगरुआ यौ मालिक हम कलेब के अपने के कहली दीपावली सन चीज है, लक्ष्मी माता के पूजा पाठ करब, एक साल कमैलिए जे पैसा कौड़ी से दिया। देखियो मालिक अहाँ अयलियै आ जे गिर पड़लियै तऽ इहे दुनू गोटा दगुते आयल अहाँके हाथ पैर पकड़लक दबैलक। असगरुआ, असगरुआ हमरा सब दिन देख देख करने। हाँ लवली, असगरुआ कथी लेतै? एकरा सब चीज भरि कऽ दी। असगरुआ तोरा कोनो चीज के कमी नहीं करबो, हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेलो। मालिक है एना हाथ नहीं जोड़ू, हम गरीब दुखी आदमी छी, अहाँ सब धनिक मनिक छी। लोग कथी कहते कि मालिक बा के नौकर ला हाथ जोड़ी छै। जाओ जाओ झोरा लेके जाओ। उचरण वाली जते अहाँके होया हमरा घर से अन्न धन सब चला जाओ। मालिक अहाँ तऽ महान छी, देखियौ आब अहाँके दिन दुगुना राति चौगुना होइत, बरकत होइत मालिक। ओहि दुआरे हम कहैत रहै छी मालिक गरीब सबके नहीं हेपू, उठू माया दया करियौ तऽ अहाँ रहै छी। एना कर तू आधा एक घंटा हाँ चलू ना सेवा करै छी मालिक अहाँके हम। तब तू घर जी। हाँ कन्या के सामान आर लके पठा दे काले। चल चल। हाँ ए हाथों पीछे वहाँ ले ओइ में मेन मेन में ताला मार के चाबी लग ले, जल्दी जल्दी लग गया। केना आर बनतै?